बात भजी जखन यहाँ दर दुनिया में एगो बेटा हवे एकरो जेल पठा दिए। तो पागल के घर में धक्का कथी करब? धाव। अपन बेटा के सम्हारू, हम चल दी, हमारे खोजब आब। रे बाबा आठी रे। धाव भौजी, अहूँ के घर में मगर सब सनकल हब। सर बाप जन तो काट त देतौ, दिमाग नहीं चलिए। चल काकी, एकरा संभाल के राखू, तन ककरो कपार हट के रहते समझावे वाली बड़ बड़ अच्छा। रे बेटा सुन रे बेटा रे, हमरे सब पतो ओकरा से बेटो नहीं जाइए, कोई किछो तोरा कह दे तुम केकरा ला के रह से तू कह त पहले तो बुझी छी जे हमरा एके गो हम छी अपना माई के, हमर माई के ना रहत है। अच्छा ठीक है माई, अब नहीं जेबो भेटेला, तू शपथ देली ना, अब नहीं जेबो। नहीं जाइए बेटा रे। कहने छलियै या छौड़ी के गे चल, तो ओकरा माथा पर मारने है, चोट लागल है, आ हमरा डर हो होइया कतौ मसरुआ देख नहि ली। जाइ छी कनिका खेत देखला वाला मसुरी पटवा वाला भेलैया कि नहि। बाप रे बाप, जमे मौगी मुरारि भऽ कऽ खेती पथारी घर दुआर जमे देखऽ पड़ैया। आब कथी करू, बाहर नहि निकलो, सरधुआके डर है से तऽ भऽ नहि सकैया, निकलल तऽ निकलबे करबै जेना होइ, लेकिन वेह बचि कऽ समधानि कऽ बढ़िआँसँ अपन गाँवसँ नि काम करब आ गाँवसँ नि चलि जाइत रहब, भऽ गेलै। आरो कथी करब हम गदिया गए, यानी तऽ कोइ खेतके परतिए छोड़ि देने है। आँय हमर घर वाली उज्जर उज्जर पहनने रहे ने, आप सेनूर धऽ देबै तऽ अपने मने लाल पियर पहनती। एकरे बाद दिसन आयल छी ने, आइ जतऽ भेटै ओतहि ओकरा सेनूर लगा देबै। इंतजार करै छी कभी अबै। रुक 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 बौआ, हे कथी करै छी अन्याय? देखू हमरा बौआ नहि कहू, बौआ कहै छी तऽ हमरा नहि ठीक लगे। हमरा तऽ यात में आगि लगैया। एना उज्जर साड़ी ब्लाउज पहिरै छी तऽ हमरा एको रत्ती नहि नीक लगे, ताहि दुआरे हम सेनूर लगेली। सेनूर लगा देब हम अहाँके मांगमे तऽ अहाँ अपने लाल पियर साड़ी पहिरऽ लागब। देखू देखो हम लाता जूता मारो। रुकू ना, रुकू ना। नहीं कह दैया, मर जाब गए हमर दिल के धड़कन। हे देखो हम मर जाब, हे हे दुनिया लोग कलंक देत हमरा, कहते मर बेर में एगो बच्चा के जिंदगी नाश कऽ देलकै। देखू अपना दुनू के बीच में ई दुनिया लोग की कराउते? कोनो दुनू नहीं, कोनो दुनू नहीं। सुनो, हमर घर वाला के मरला 20 बरस भऽ गेलै, बुझलियै? ताहि दुआरे गोर लगै छी, इज्जत के साथ हम घर में खाइ छी, अहाँ से कुछो नहीं मांगै छियै। हमरा जान बकैस दू, हमरा घर के आगा पछा के राय छोड़ि दू अहाँके। देखू जब तक अहाँ हमर नहीं हेबै तब तक हम अहाँके पाछा नहीं छोड़ब। यार चक्कू अनने छी, हमरा मारि दू, हमरा मार। देखू देखू देह में नहीं भीरू, देह में। अहाँके जे मारि देबै हाँ। तऽ फेर हम अकेले रहि के ई दुनिया में की करबै? अहूँ जहर खा कऽ मरि जायब तब ओहि जन्म में बियाह करब, ओहि जन्म में नहीं। देखू देह में नहीं भीरू है। बात या बात करो, बात सुनू ना। गे बेटी, गे बेटी के बचा गए। सुनू ना, सुनू ना। ई तऽ भागि गेलै, अभी छोड़ि दै छियै, लेकिन एकरा जेना होय तेना हम अपन दिल के बात एकरा बुझेबै। हमरा केना छोड़ि के चलि गेलै। कथैया गए गए बेटी, गए बेटी, गए गए गेल छलियै चौरी दिशा, ओ छौड़ा फेर भेटल। फेर से घेरने छलू? हाँ, सेनूर के डिब्बा लेने कहै छलैया उज्जर कपड़ा नहीं नीमन लगैया, सेनूर कऽ दै छी। देखिए त कुत्ता के, चल गे मैया तोले, ओकरा हम नहीं छोड़बै, चल ना ओकरा घरे देखबै छियै। चल ओकरा घरे चल, ओकरा गार्जियन के समझेबै पहिले, आ नहीं जे समझलकै तऽ खूब के गरिएबी, गरिएबै? तब आबऽ के पिटबो करबै। चल ना तू पहिले। चल ई है। आठी बता कतऽ छी? आठी। हंसा, अहाँ हमरा घरे? बौआ बौआ लहाइ भऽ गेलै। ओहि दिन बड अहाँ सतवादी बनिए ना। हाँ। अखन फेर से पीपी हमरा माई के सिंदूर लगा भरि चोरी रे बारे। ए भगवान, ओहि से अयली तऽ हमहूँ बहुत समझेलियै, धमकी देलियै। एखनी एते टाके सेनुर डिब्बा में भरने हमरा बाद में दौड़ाबै छल जे कोना। कहू आब केना बर्दाश्त करू, कते बर्दाश्त करू? चलू ओकरा घर चलू। कते बड़का पाप केलकै देखियौ तऽ। बौआ मतारि दाखिल छियै, करती इज्जत नहि करै। अहाँ टेंशन नहि लू, चलू हम चलै छी। चलू चल गे चल। सार के बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै की? इज्जतदार आदमी छी, कथी कहू, इज्जत के लीलाम कऽ लेला। आर वही के ई छौरी के है ये कहै जे छलौ पिपी कपार फोड़ि देलकै बुझाइ से छौरी से छौरी। हाँ चल देख जाइ छी। चल तोहर काकी लग जेतौ, चल चल चल। आओ काकी। ये घर है। हाँ काकी बजा बाहर बबुआ देखियो है अहाँके बेटा बेटा ओ की कहू हमरे बेटा है कपर जरुआ। देखियौ तऽ यखनी अहाँके देख कऽ केहन बुझाइया अहूँके मतारि लागब हम, आ तब केहन बेटा जन्मै ने छी जे हमरा पाछा पागल है। हम अपने परेशान छी। आइए कहै छी। अहाँके एको रत्ती दिमाग नहि है, बाल बच्चा के एको रत्ती बुद्धि नहि देने छै। हमरा बताइ के सिंदूर लगा भरि चौरी रे मारे छल ग। हमरा बसे में नहीं बउआ, पूरे बताह भ गेलै। एहिमे अहूँके गलती है। हाँ। बार बार अहाँ कहै छी पगला गेलै, ओ ओकर दिमाग खुसै गेलै तऽ अहाँ ध्यान नहि दै छियै। बान्हि के राखू घर में। एकटा विधवा महिला के सिंदूर लगे जे पछाड़ी करी है। कहू ने बौआ। रे पिपी। हाँ माय। इहे दिन देखा लागी हम जिंदा जी रे। अच्छा हाँ तक चलि एलियै, पहिले कहि दी ने अहाँ के लागी हम स्वागत करवा देती। देखै छियै। ऐ कनको दिमाग नहीं हौ। बेटी तू ठीक छै ने? छी। माय तू अपना पोती के दही खाइया गई, ओकरा चोट लागल है। My ग my ग मर जाऊ कतौ मुरी फाड़ के हे गई मरबी कला खुशी के बात है, तोर पुतौ सामने में हो, पुतौ के स्वागत कर, दही खाए पिए ला। तू ना कर गर्दन घोट के हमरा मार दे आ तू रह जाई घर में। गई पागल भऽ गेल छी। है सब मिल कऽ ओकरे मार दियौ से दू परिवार शांत रहतै हमरा। एगो आउ ना। देखै छी अगानी बार कहि दै छु हाथ उठि जेतौ हमर। देखो पिफी के इहे बेटी है उ घर वाली। हाँ बियाह है। बेटा के बेटी ई घर वाली हो। हाँ ई घर वाली है। समय गेल छै ई घर वाली हो, ई त मास्टर दाखिल हो। नहीं। सार कहाँ के अहाँ में हिम्मत है, अहाँ में ताकत है, अहाँ एकरा रोकि सकै छी, मारू एकरा। अहाँ नहि चिंता करू माय, हम ठीके छी। यह बहु है पिपी के। हाँ ई है चुपचाप रहू, कोन ई एंगल से अहाँ के हम ओकर बहु बुझाइ छियै? नहीं ये कहैत रही है बलु हमर बहु भेटल छल, बेटी भेटल छल। बेटी कोन? यही बेटी है। ए सार सा नहि गेल है मार नखरा। है चुप रह तू, जे से बोलै छ। एकटा बात कहू अहाँ सब, हम जे कोनो गलती बात कहब अहाँ के तऽ अहाँ सब कोई मिलके हमरा ईटे वाला के कपार फोड़ देब। गलतिए कहै छी अहाँ। एकटा बात अहाँ कहू तऽ अहाँ के बिलो नाम से के बजबै छल? हमर घर वाला। तऽ ई बात हमरा केना मालूम है? एकरा केना मालूम भ गेलै ई बात? ठीक है तऽ एकरा केना मालूम भेलै ई बात? है यहाँ सब चुपू ना, ओने होतै नाम मिल गेल ई त पागल ही छौरा। हे पागल नहीं छी हम। एकटा बात और कहू तऽ अहाँ करवा चौथ में अहाँ के तिलहरी देने रहा अहाँ के घर वाला? हाँ से तऽ देने रहे बात। तऽ ई बात हमरा केना मालूम भेलै? कहै यहाँ केना सबटा बात लिख कऽ रखने। आ तकर बाद में अहाँ के मन खराब भेल? हाँ ओहि दिना माथा घुमा लागल रहै, एखन पता भऽ गेलै। है एगो बात कहू तऽ? कहू। बड़े कहै छै घर वाला घर वाला, तऽ हमर घर वाला छल पतरे छितरे गल तल चोटकल लम्बगर छल आँय, आ यहाँ तऽ यहाँ छी तब केना कहै छियै? हमर ओहि जन्म में शरीर उ रहे, आत्मा हमर एतऽ है। हमर अभी पुनर्जन्म भेल छै। पुनर्जन्म भेल है? कथी सब बजै है हमरा तऽ फंसा देत। ये दीदी ई साचो का समय गेल है, ई बड़ झूठ बजबा। नहीं, तिलहरी वाला बात सही हैं? तिलहरी वाला बात सही होती, हमरा माथा चक्कर लागल रहे, गिरल रहे। एकटा बात और कहू तऽ अहाँ के घर वाला केना मरल या? हमरा नहीं बुझल है। उ बात हमरा मात्र पता है, है हमरा मार देने है। कहते आ केना के मारने है से देखू।